अहाँ सबके स्वागत एक बेर पुनः कऽ रहल छी मसीह यीशु के मीठ पवित्र आ सामर्थी नामसँ। बहुत बहुत आनंदित रहूँ, बहुत बहुत गदगद रहूँ, कियाकि प्रभु चाहैत छथि कि अहाँ गदगदा कऽ प्रभुके धन्य बाजि दियौ। कहियौ कि यौ प्रभु, हम बड़ गदगद छी, किएक तऽ अहाँ अब हमर जिंदगीमे आबि गेलहुँ हेँ। एहि बातक संत पौलुस बड़ नीक रीतिसँ जानैत छलाह, तैँ ओ अपन लोकक व्यवस्थाक विषयमे शिक्षा देनाइ आरम्भ कऽ देने रहथिन, किएक तऽ ई नबा नियमके काल छल। कलीसियाके लोकमे ई बात आबि गेल रहै कि पुरान काल तऽ समाप्त भऽ गेल, आब ई नवा कालमे, ई नव कालमे व्यवस्थाके की जरूरत अछि। एहिठाम संत पौलुस व्यवस्थाके विषयमे शिक्षा दऽ रहल छथिन। संत पौलुस बाजि रहल छथिन कि व्यवस्थाके उद्देश्य की छल आ जे व्यवस्थाके उद्देश्य छल की ओ पूरा भेलैक। हम कहब एकटा उदाहरणक साथ, प्रभु यीशु मसीह जहन सूली पर चढ़ल छलाह, समस्त मनुख जातिके पापक लऽ कऽ, सब मनुख जातिके बोझाके उठा कऽ सूली पर रहैत, तऽ प्रभु यीशु मसीह कहलखिन अपन मुखसँ, ओ कहैत छथि कि पूरा भऽ गेल। अर्थात ओ व्यवस्थाके विषयमे गप कऽ रहल छथि। एकर मतलब इएह भेलैक कि व्यवस्था बड्ड जरूरी छल। व्यवस्थाके कारणे मनुख जातिके एहि बातके ज्ञान भेलनि कि पाप की थिक आ पुण्य की थिक, नीक काज की अछि आ खराब काज की अछि, हम कोना कऽ प्रभुक लग जा सकलहुँ हेँ आ कोना कऽ हुनका लग नहि जा सकलहुँ हेँ। एहि बातक विषयमे बड्ड गम्भीरतासँ ओ गप कऽ रहल छथि। के? तऽ संत पौलुस। संत पौलुस बाजि रहल छथि कि व्यवस्था बड्ड जरूरी छल। संत पौलुस कहै छथिन कि जहन हम व्यवस्थाके विषयमे नहि जानैत छलहुँ हेँ, हमरा लागैत छल कि हम सब बातसँ स्वतंत्र छी। जहने हमरा व्यवस्थाके ज्ञान भऽ गेल, हम बुझि गेलहुँ हेँ हम एकटा बन्धनमे छी। दोसर गपमे हर गोटेके एकटा अनुशासनमे रहनाइ बड्ड जरूरी अछि। मान लियौ अहाँ मनुख छी आर अहाँ अनुशासनमे नहि रहैत छी, तेकर मतलब इएह भेल कि अहाँ ठीक मनुख नहि छी। सुनि कऽ तमसायब नहि, किएक तऽ अनुशासन बड्ड जरूरी अछि। व्यवस्था अनुशासनके विषयमे गप कऽ रहल अछि। मान लियौ अहाँ अपन माय बाबूके आदर नहि करबै तऽ की हुनका नीक लागतनि? मान लियौ जँ अहाँ पिताजी छी आ अपन धियापुताक बातक नहि सुनबनि तऽ की हुनका नीक लागतै? आ मान लियौ अहाँक धियापुता जँ अहाँक बातक नहि सुनता आ नहि करता तऽ की हुनका नीक लागतनि? तऽ नहि लागतनि। कारण की अछि कि मनुख समस्त बातमे स्वयंके पैघ बनेबाके फिराकमे रहैत छै। ओ चाहैत छै कि लोग खाली हमरे बड़ाइ करै, खाली हमरे नीक कहैक आ दोसराके नीक नहि कहैक। एहिठाम व्यवस्था सिखाबैत अछि कि सब गोटेके भलाइके काज करियौ, सब गोटेके स्वतंत्रताके ऊपर काज करियौ, सब गोटे कोनाक हरखित रहत तकरा लेल काज करियौ। खाली अपने हरखित भेलासँ काज नहि चलत। खाली बुझबै जे हमही एकटा हरखित रही, ईसँ काज नहि चलत। जँ अहाँ परमेश्वरक धियापुता छी तऽ अहाँके कर्तव्य अछि, व्यवस्था कहैत अछि कि सब गोटेके हरखित करबाक लेल काज करू कि नहि। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि एहिठाम व्यवस्था मनुखके की सिखाबैत अछि। व्यवस्था सिखाबैत अछि स्वयंमे आनन्दित रहू। कोना के रहब आनन्दित? जाबे धरि प्रभु अहाँके हृदयमे नहि रहतथि तऽ की अहाँ आनन्दित रहि सकलहुँ हँ? हम तऽ कहब कि कहियो नहि रहि सकलहुँ, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि, यूहन्ना रचित सुसमाचार तकर 14 अध्यायमे ओ बाजैत छथि कि हमरा बिनु अहाँ कोनो काज, किछु काज नहि कऽ सकलहुँ हेँ। चाहे ओ काज छोटसँ छोट काज होइक वा पैघसँ पैघ काज होइक, अहाँ कहियो स्वयंके हरखित असगरे नहि कऽ सकलहुँ हेँ जाबे धरि प्रभु अहाँके हृदयमे नहि छथि। तऽ व्यवस्था ई सबटा बातके ज्ञान मनुखके दैत अछि। तैँ प्रभु यीशु मसीह बाजैत छथि कि व्यवस्था बड जरूरी छल। संत पौलुस कहै छथिन कि जे जतेक करैत छथि ओ पापसँ स्वतंत्र भऽ जाइत छथि। एहि बातक ज्ञान हुनका कोना भेलनि? एहि बातक ज्ञान संत पौलुसक व्यवस्थाक कारणे भेलनि, व्यवस्थाक द्वारा भेलनि। व्यवस्थाक द्वारा एहि बातक ओ बुझि गेलाह। ओ चाहैत छथि कि अहूँ एहि बातक बुझू आ परमेश्वरक व्यवस्थाक अपन जिंदगीमे लागू कयने रहू। इएह थिक स्वतंत्रता आर इएह थिक व्यवस्थाके लागू करब। प्रभु अहाँ सबके बहुत बहुत आशीष दैथ।